मैं बंगलोर गया था इंजीनियर करने के लिए, गांव के विकास करने के लिए, लेकिन यहाँ कर मुखिया को काम करने की आदत ही कम हो चुका है। देखो तो मैं गया था तो ऐसा ही खलता था, वैसा ही खलता भी है। अरे दादा रे दादा कैसा कहे, देखो तो यहाँ पर जैसा गरीब का घर था वैसा ही रह गया। सब मुखिया सबको केस डाल देना पड़ेगा। अब मेरा ट्रांसफर मैं नहीं कराऊंगा और इस गांव को अच्छा बनाना पड़ेगा। 4 साल का बंगलोर चला गया, देखो तो गरीब का घर एक भी नहीं बनाया है मुखिया ने। और यहाँ पर देखो तो खड्डा खनवा दिया है, 4 साल हो गया है, खड्डा कभी नहीं भरवाया है, 4 साल हो गया। मैं बंगलोर गया, देखो तो जैसा खड्डा था वैसा ही खड्डा रख दिया है। नेता को तो काम करने का आदत नहीं है। इस मुखिया को तो आज भेंट कर जाऊंगा घरे तो भेंट करके दिखाऊंगा। अब मैं सिविल इंजीनियर हो गया हूँ और इंजीनियर क्या करता है आज इस गाँव को हम दिखाएंगे। जाता हूँ मुखिया से भेंट करेंगे तब। नमस्कार भैया को। नमस्कार। केना तू तो गेल छली इंजीनियर वाला बनली कि नहीं? बनली इंजीनियर की सिविल इंजीनियर का गेली हो। तोरा ते बात छै कार में, तोरा देखै छियौ पैदले आबैत। अरे कार के बात छोड़, हम इंजीनियर वाला ना बन लिया, इंजीनियर बन लिया कि गांव के विकास होता है ते लागी। देखी तो अगर के मुखिया कौन बनल छौ? ओ भकन हजारी लाल बनल छै। हजारी लाल? हां हां। आ देखी तो गांव के गरीब सब के घर ओहने छ रह गेलैया, 4 साल भे गेलौ, तो गांव के जेहने घर छौ तेहने हौ। आ नहीं त ई खलटा रहलौ, जेने खलटा खलटा रह गेलौ। की कहियो भैया, जखन वोट लेके छलै तखन घरे घरे आबै छलै, एकदम मम्मी सबके पैर उर छुए छलै। आ जब जीत गेलै तऽ कोनो ध्यान नहि छै, कोनो दिन घरो पर नहि आबै छै। बुढ़िया मैया के पेंशन मिलै छलै, आब 100 में से 50 टका राखि लै छै, ओहो नहि दै छै। साला के भेंट कराए पर ओकर घर कोई उ जे हुए ना हजार लाल यादव वाला, अरे ओकर घर होगा से ना। हां हां वएह वएह वएह। हां जेकर मकान 2 तला रहल हो। हां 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 आज जाय छियै ओकरा घरे भेंट करबी आइ। आब 2 तला के 4 तला के मारल के आब 4 तला बना लेबै। हां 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 ओकरा घरे जाके ओकरा भेंट करबी की तू जो, हम जाय छी ओकरा घरे। अरे बाप रे बाप कथि केला हो ओहो आगो मैया आगो जा करा पड़ले दो। हम चोट लगा देलियै, हम चोट लगा देलियै, हम चोट लगा देलियै। ओ साइकिल लगा लगा देलियै। हाय तो पेरे में तोरा चोट लगा दिल टना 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 टन टन। हाय तोरा देखाई नै दै छला, पेरे में चोट लगे बा। चोट लगे चोट लगे तोरा कथि जो तोरा देखाई छौ ना। अरे देखाई त छले बढ़िया जका, तोरा ओते भेटला अथी करेला और नहीं छले कतौ कुछ नहीं। ठोकर मार देला दूर और की कइला। ओ बड़ा मजा आलो, बड़ा मजा आलो। ओ हमरा त भूले हो गेल, बड़का बैठिए गलती कर देली। दूर बंदर चिकन ठोकर मार के जाई, केना केना ठोकर मार देला। पूरा बैलेंस बड़ा बढ़िया आदमी जाते लेकिन ओ जाते ए बरसु पर अभी नया नया इंजीनियर बनल सिखा दियो डवा कमाबो त देबो। इंजीनियर के बड़ पैसा होय छै। ओ कमाबो ना अब घूस लेबो लागबो तब देबो। कत खोज अरे हम घर गाड़िए ना है। नमस्कार, हम मुकेश यादव अपने सबके समक्ष जल्दी लग आबि रहल छी देहाती भुच्चर एक कॉमेडी छै जाहिमे अपने सब हमरा देख सकै छी। और एहि चैनल के अपने सब लाइक सब्सक्राइब आ घंटी बजौनाइ नहि बिसरब। अपने सबके समक्ष जल्दी लग आबि रहल छी देहाती भुच्चर, हम मुकेश यादव। नमस्कार दर्शक वृंद, हम ललिता दास अपने सबक समक्ष लऽ कऽ आबि रहल छी हम सब बहुत जल्दी देहाती भुच्चर चैनल लऽ कऽ। और देहाती भुच्चर चैनल के लाइक कमेंट और शेयर करे के लेल बिल्कुल नहीं बिसरब अपने सब से अपेक्षा केने छी। और अहू में एहि देहाती भुच्चर में अपने सब बिल्कुल हमरे यहाँ के समाज में बीत रहल घटना सब पर आधारित वीडियो सब लऽ कऽ हम सब प्रस्तुत होइत रहब। अपने सब बिल्कुल देखैत रहू और लाइक कमेंट शेयर सेहो करैत रहू। आभार हम सब रहब सदियों के लेल अपने सबके, और अपना दिल में जगह बनेने रहू हमरा सबके लेल और जुड़ल रही। धन्यवाद, नमस्कार।